आइ जे पाबनि दिन छै, धियापुता लत्ता कपड़ा लबका पिन्हतै आ एकोटा लत्ता कपड़ा नहि हेतै। फेर जे छै से सब धियापुता लत्ता कपड़ा लबका पिन्हतै, की खेनाइ बनतै से सब जे छै से कोनो जोगाड़ तऽ होइके चाही ने। पैसा लऽ लैत बाजार जाइत आ जे धियो पुतो लए लत्ता कपड़ा लए लेथिन, एकटा पुतोहु छनि घरमे तकरो लए कपड़ा लऽ लेथिन, जे सब्जी सब्जी आओर लेथिन साँझमे करै लए से लऽ लेथिन, जे प्रसादी आओर हेतै से सुन अपने एकेठिन आनि कऽ लेथिन, मखान आओर सब चीज देव धर्मके सामान आओर आ साँझ अपन चढ़ा देतै कनिया बुढ़िया पर भरोसा करता तऽ रजका सेटा भइए गेलै। तऽ भोरेसँ एकदम हल्ला उठेने छै, माँ ये हमरा लए छुरछुरी नेने आयब, हम अन्ना अन्ना भाँजबै। धियापुता जकाँ बजै छै, छुरछुरी लऽ लेब हमरा लए, लबका साजा लेब, लबका साड़ी लेब, माँ ये हमरा लए सिनूर नेने आयब, टुकली नेने आयब, लिपस्टिक नेने आयब, सब चीज हमरा लए लबका लबका आनि देब, चूड़ी नेने आयब, मंगलसूत्र नेने आयब, माँ ये हम आइ पिन्हबै, माँ आइ दिवाली छै। भोरेसँ परेशान केने छै, भोरेसँ परेशान केने छै, दुनू प्राणी तेनाही करै छै। बौआ एलै, बौआ कहै छै कि से की कहै छै, माँ गै हमरा फटक्का लए पाइ दे, फटक्का लए पाइ दे। कहलियै रौ बौआ पहिले पाबनिके जे छै से जोगाड़ कऽ ले, पाबनिके जोगाड़ करऽ दे ने तब फटक्का ले। नहि हम फटक्का लेबै, फटक्का लेबै। परेशान परेशान कऽ देने छै दुनू की हेतै आब तऽ जाय ओहो तऽ आन गाम से अपना गाम एलै, ओकरो तऽ बेटिए जकाँ कतहु ककरा लग मलार करऽ जेतै, आ ई लेतै ई ओढ़तै ओ पिन्हतै ओ एना करतै तऽ हिनको ने नेन जुड़ा जेतनि। तऽ जाइत अपन 20-25 हजार रुपया लए लैत बाजारमे जे सामान आओर लए लियै। फुसुर फुसुर दुनू टा करैत रहै छै हनकऽ, एकटा काम नहि होइ छै। बाजार जल्दी सिना जेतै आ सामान आर कीन कऽ आनथिन तऽ नहि हेतनि। कथी फुदुर फुदुर करै जाइ जाइ छथिन? किछु नहि बजै छी हमसब, बुझलियै? की फुदुर फुदुर करबै? भोरेसँ चढ़ियेने छियै, माँ ये हमरा लए टिक्का नेने आयब, टिक्का नेने आयब, नथिया नेने आयब, गलामे हार नेने आयब, हम रातिमे पिहिनबै, फटक्का नेने आयब, हम छुरछुरी आर एना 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 करबै छुरछुरी लए कऽ। उएह तऽ हमहूँ कहलियै हन जे पैसा भेज देलकै से नहि जाइ छै, हन बैठल छै दुनू, जतऽ बैठल छै ततऽ दुनू दियादनी फुदुर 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 करैत रहै छियै। फुदुर फुदुर नहि करै छियै। की खाना बनतै रातिमे? पूरी हलुआ तरकारी से बनतै आकि दालि भात तरुआ भुजुआ खीर से बनेबै? बनतै। पूरी बनेबै, सब्जी कोबी लए लिहे 2 किलो, कोबी आ आलूके आ चनाके सब्जी बनेबै, पूरी बनेबै आ सेवइके खीर बनेबै। दूध 5 लीटर लए लिहे। 5 लीटरे दूध लेबहक? फेर भात कमे कहलियनि। फेर भातो हेतै ने, आब तऽ लोक कनि मनि खेतै पूरी पारी, आ फेर भातो हेतै तरुओ भुजुआ हेतै, तऽ ओते दूध लोकके की करऽ, लोक एतै तऽ खीर खेतै। खीर बहुते के खाइ छी। आ भात कतऽ चलि जेतै, तरुआ भुजुआ कतऽ जेतै? आइ तऽ खाली तब तऽ ताहि दुआरे एखन तक बाजारो नहि गेलै। कखन बाजार जेतै आ कखन बाजारसँ सामान आनतै आँय? आ तब हम कखन करबै दालि भात तरकारी चरौरी पापड़, कखन हम करबै आँय? आ तब हम खीर पूरी आर बनेबै। एके बेर जाइ छियै, 50 हजार रुपया बान्हि लै छियै आ दुनू दियादनी जाइ छियै। तू जे लेबह से लिख के पर्ची पर लाबह, सब चीज खरीदने एबै, बुझलहक? आ एके बेर राति बना लेतै। आओर की छै, अखन तऽ पैसा रहतै तऽ देखै छौ भनसा भात जे करैत करैत अपने हम मरै। ई जे भनसा भनसा करै छै तऽ भनसा अखनिये हेतै? अखनिये हेतै भनसा? रातिमे भनसा हेतै, सुन, फटक्का फोड़तै, खुशी मनेतै रातिमे। खुशी मनेतै ने, साँझ पड़तै, साँझ पड़तै तऽ लोक दीप आओर बारतै, ऊक आओर फेरतै, ऊक आओर फेर के तकर बाद जे छै से लोक चूल्हीमे ऊक दै छै। हमरा लग बड़का मोमबत्ती नेने हैत, हम अपन एना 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 कुदि कुदि कऽ हम अपन एना एना करब। हँ? अपन भनसा हम छोड़ि देबनि तऽ एहनो होइ छै। हेतनि तऽ। तब तू अपन भनसा भात नीक बेजा करिह, तब अपन दिहक सब कोइ अपन खेतै एगो पीतै, बड़का लक्ष्मी मोमबत्ती जी से। आबै छै उ आकार छुर एना कऽ छुरछुरा छुरछुरा कऽ ऊपर जाइ छै से वाला। हम तऽ चिन्हबो नहि करै छियै तऽ हम कोन एक अस्पताल वाला छुरछुरी लेबऽ? आ उ कथी कहै छै, चिड़चिड़ी कहै छै से, मोटका वाला पतरका वाला नहि, से तुरन्ते जरि जेतै। तऽ कहियक बौए के आनि दे, तऽ हम नहि चिन्है छियै, हम नहि छुरछुरी एना एना बाजने तऽ नहि छियै। देलखिन। एना एना छुरछुरी हम नहि बाजने छियै तऽ हम केना कऽ बाजब? भनसा भात जे हेतै टाइम लागि भनसा भात होइ छै। कखनो भनसा भात भनसा भात भनसा भात भनसा भात भऽ जेतै तब ने हम निचेन से अपन नहि ऊक और फेरल जेतै, दीप और बारल जेतै, पहिले दिवाली मनायल जेतै, तकर बाद जे छै से की कहै छै देथिन। सब दिन उ भनसे केलकै राति हम अपने भनसा बना लेबै, ओकरा दिवालिये मनबै ला छुट्टी दए माइये। जब बूढ़ सूढ़ रहतै तऽ बेटी पुतोह किया पूछतै? रुपैआ के कमी छै, लेबै टेंट में से आनि लेबै सब चीज खरीद कऽ, बेटा पुतोह के किया पूछबै? माइये माय देखियौ ने बुढ़िया कते नीक सिकरी बनेने छै। बनेबै न अपना अपना कमा कऽ, तोरा तोरा बाप के कमेलहा नहि छौ, अपन कमा हमरो बना देबै न। निकालक न कमाइ छौ सएह बना ले, हमरो बना दे। किया बना देतौ? बनेतौ किया? आ दीदी कते में भेलै छै? 5300 में। 5300 हम कतऽ से बूढ़ सूढ़ छै बजत हमरे जेने माय हम तेने माय ओ बूढ़। बुढ़िया केना केना कहियै बाप के बना देतौ। बुढ़िया काका नहि आबऽ देब के हमरा गे? हम तऽ रहै छाती पर छिपाटी देबै, हरदी वाली छियै गे। हमर आदमी छी तऽ हम कोन हम तऽ रहै छी मारी आइ तऽ देबै छिलका। कहियो अंगना नहि आबै छलै। किया गे हमरा के हटबै वाला छै गे? हमरा के हटेतै गे? बुढ़िया के छुट्टी रहै आबै घर वाला के हम गुदान नहि करै छियै, बेटा के गुदान नहि करै छियै, तू कोन माला माल मे छै गे? झोटा पकड़ि कऽ हम पट्टा निकालि देबौ। अगे हमरा अखनी तू घर से निकालबे? चल निकाल हमरा घर से। बुढ़िया हम तोरा किया निकालबो? तू हमर कोनो सास छी से? तू नहि छै तऽ जोन हमरा निकालतौ। हमर सास हैया बैठल छै, देखै छी कते प्यार से बजै छै। डर होइ छौ, सास के डर होइ छौ, कते प्यार से बजै छै। बुढ़िया कहियो अंगना नहि आबै छलै, देखिन केना के लड़ाइ करै छै। पाबनि दिन छै तऽ अखन की ओकरा से झगड़ा लड़ाइ करबै? ओ कतऽ जेतै? My बाप छै तकरा कहतै अंगना आबै ला। एक रति सिकरी में भिड़लियै ने, कते हमरा कहि के सुना देलक। कहबौ नै बुढ़िया बैसलो बेरा आगिन तऽ गरा में हाथ दए देलक तऽ बचतो नै, बैसलो बेरा आगिन छै। कोइ जे कोनो चीज लै छै एक एना के देखै नै छै। माँ ये एना के देखै तोरो बाप देने छलौ तऽ तू पीन के देखा दै। देखै छै सोना के देना छै। बाप रे बाप, सोना रे सोना, सोना के देना छै, सोना देना छै। हुक्का बाती बनेल? हाँ बनेलियै। एकटा हमरो दे न। आ साँझ में देबेन, अखन नहि देबेन। साँझ में? हाँ साँझ में लऽ हम बाजार चलि जेबै तऽ के जेतै लै? हाँ तऽ की हेतै बाजार से तखन की कहै छै बनाइए के रखने छियै। एती धिया पुता दिया भेज दिह। धिया पुता के जेतनि? के धिया पुता गुदा नहि छै? पोता पोती नहि छ? पोता पोती छै तऽ ओ बेस रहै छै, कतौ खेलैत धुपाइत रहै छै, नहि कोइ जेतनि, अपने दौड़ के चलि आबै। हमरा जा हेतै। हाँ मानो केना किछो छै, घासो लऽ जेबै। माँ गे पैसा दे ना, भटक्का अनबै। भटक्का लेबही? हाँ 3 रुपया किया ना बैठल छी? परेशान परेशान कहलियौ न, खाली भटक के, खाली भटक के दुनू प्राणी खाली भरिया पैसा ला खड़ा छै, समय दे पैसा के। आइ लक्ष्मी दिन छै, देथिन आइ नहि हर करथिन। क्या टका दै छी? हले 100 रुपैआ छौ, कनियो ले ले लिहे, छुरछुरी लऽ लिहे। नहि हम लेबै 100 रुपया, हमरा 500 रुपया दे। बाबू गै 500 रुपैआ नहि छै खुल्ला। ओतबे में कुछो नहि छै, हम नहि लेबो ओतबे फटाका। 500 रुपया हमरा दे। 2000 छै, 2000 भजेबै ने तऽ बाजार पर जे छै से तोरा देबौ। नहि हम लेबै, 500 रुपया दे। तऽ देबौ, सीता बेले न, सीता बेले, सीता बेले। 500 रुपया दे। ले 2000 भजेबै ने। आया बुढ़िया के बहुत पैसा छै, मंगा दे एकरा से। आ लक्ष्मी दिन छै, हमरा आर के जोड़ी आनि कऽ देबै जाइ छै। नहि बहुत छै पैसा, हमरा पैसा दे, हम नहि लेबो, जो हम 500 रुपया दे। जते दुलारू तू छै तऽ ओकरो बेटा नहि दुलारू छै, ओकरो my के नहि जान खोतै। ए कतऽ से लौतै? एकरा से मंगा दे 100 रुपया के। एकरा से मंगा दे 100 रुपया, ओकरो 100 रुपया दे। केकरा रे? आया कतऽ से बैठल पिछाड़ी बस। ओ तऽ हमरा कहै छै जे की कहै छै देथिन देथिन। ए दाइ लाबऽ तऽ पैंच पैंच देबै, हम बाजार जाइ छियै। हम बाजार में भजा के 2000 दऽ देबै, लाबो। ई हमरा कपार के खोदि के खा लै छै, कपार के खोदि के खा लै छै। देखी कते भेलौ थम, 200 300 400 450 भेलौ। ले नहि हम लेबै, 50 टका और दे, 500 में 50 टका नहि छै। नहि हम लेबै, 50 टका कम करो, 500 में भेलौ। जो तोरा फेर ओहि कनिया लए लेबै सब चीज। मैं गेल रात में कथी सब बनेबै खाय लगे? हलवा पूरी। अबे कनिया से पूछ ले की सब कथी बनेबै? मड़ुआ के रोटी। ए मरुआ रोटी खाइ छै, लक्ष्मी चावल। तऽ मड़ुआ रोटी खेतै। से तऽ मड़ुआ के रोटी अकरा दुनू प्राण के बड़ कबार खोलि के खाइ छै, हमरो खीर कऽ के खेबै। ए अपना खीर खा के तऽ चोरा के रख लो। मड़ुआ रोटी पका के दए देबै नून मरचाइ के चटनी आ सुता देबै। देलखिन अहाँ पर दुनू दियादनी जे मन करत। आब काल्हि युग में कतऽ मड़ुआ भेटै छै? ए बाजार तू में बहुते बदमाशी मरुआ करै छै। छी ने, ताहि दुआरे कहै छौ मड़ुआ रोटी देबै। आइ के दिन में लोक मड़ुआ रोटी खेतै। हमरा बहुते लक्ष्मी पैसा भए गेलै, जाइ छी हम आब भटका आनै लए। हम जाइ छी बाजार। हाँ, जो जाइ छी हम बाजार। जो। लड़ाइ नहि करबै। लड़ाइ नहि करबो, जाइ छी भटका आनै लए। हमरा पैसा दिअ, हम बाजार जायब। हाँ चलो तऽ ने, 2000 छै, भजेबै तऽ दऽ देबै। जाइ छियै। चलू। हे बुढ़िया जे अंगना आबैया, बुढ़िया के अंगना नहि आबऽ दे। नहि नहि, एहन बात बज लोक लोक होइ छै आबै छै जखन तखन नहि। लड़ाइ करऽ लगै छै। बूढ़ बुढ़िया बड़ बदमाश छै। बूढ़ पुरान छियै, ओ लक्ष्मी छियै। आबै छै ने बूढ़ पुरान। कहियो आबै छलै हन, आइ आयल हन लड़ाइ हम करै लए। सब जाइ छी तऽ ओकर पुतोह चक दऽ कुर्सी दए दै छै। आइ कुर्सी दऽ दै छै। तू एकटा बोरो देलहक? लोक की कहत? ओकर पुतोह देखियौ केहन अथी छै। तू एकटा बोरो देलहक? की करत? पुतोह के नहि छै। दैतियै हम बोरा बैठै लए, हमरा से आयल हन आ लड़ाइये करऽ लगल। ओनाही बेटी पुतोह के सिखबै छै, लुरि रहै छै, अकल होइ छै, दिमाग होइ छै। एकरा बेटी एना कऽ पुतोह के सिकरी लोक की छुलियै कहै हन आ लड़ाइ करऽ लगल। बेटी पुतोह छै तऽ बेटी पुतोह तू अइला ओइला बजै छहक ने, तैयो कहै छह जे बापके कहि तहक दै लए। भनसा जल्दी जल्दी कऽ लेबै आ नीकसँ तैयार हेबै। हँ तऽ जल्दी जाइ छियै हम, आ लए के लेबै आ चलि आबैत रहबै, हमरा कोनो देरी झोरो हेतै। आरू नहि देखै छियै कतौ। हम दै छलियै छियनि पर के हम लादि झोरा, लेतै। हम झोरा दै छियनि, रुकै। 200 250 रुपैए नहि लगतै। चलियौ, जाइ छियै माल जाल के सानी लगबै लए, रौद भए गेलै। घर करै लए जाइ छियै माल कतौ के। देखबो नहि करै छियै, झोरा धोइ कऽ देने रहियै हन। कपार के चटि के खा ले जाइए। तू गार्जन भेनाइ बेकार, गार्जन भेनाइ बेकार। एकटा पाइ कौड़ी हाथमे नहि रहऽ दै छै, एकटा पाइ कौड़ी नहि हाथमे। हमरा लए ई नेने आयब, ओ नेने आयब, ओ नेने आयब, परेशान करै बड़का छै। झोरा छी, बड़का झोरामे भरि कऽ सामान लेबै ने, ताहि दुआरे बड़का झोरा देबै। हँ लाब। आ जल्दी आयब, बाजारेमे नहि ओ कुछो देखऽ लगब। जल्दी केना एबै? आब ओ हेतै पाबनिके हेतै कहलियै मारि भोरे जाइ लए। बाजारमे भोरे जाइ लए मारि कहलियै जाम से हेतै। जेबे जाइ नहि छियै, करै लेबै छियै। सामान आ चलि आबै छियै तब अपन।